अगर अहाँ दावा करै छी कि अहाँ बहुत पढ़ल लिखल बहुत समझदार आदमी छी तऽ बता दिअ कि मैथिली में एकरा की कहै छै। अहाँ जे वीडियो में ई डेकोरेशन, ई पंडाल और ई सजावट देख रहल छी ओ कोनो शादी फंक्शन के नहीं छै, ओ छै अहाँ के एक शनि मंदिर पर आयोजित एक भव्य कार्यक्रम के। और ई शनि मंदिर और कतौ नहीं छै, अपने दरभंगा के नाका नंबर 2 के पास छै। तो बहुत लोग के शायद नहीं पता हेतै कि नाका नंबर 2 पर भव्य शनि मंदिर छै। तो अगर अहाँ के जीवन में शनि देव के कोनो ग्रह है तो एहि मंदिर पर आबि कऽ अपन ग्रह के निवारण कऽ सकै छी, या कोनो भी कबला पाती शनि देव महाराज के लेल है तो अहाँ नाका नंबर 2 सबसे नजदीक आबि कऽ अपन दर्शन कऽ सकै छी। तो साथ साथ में शनिदेव और बजरंग बली के दर्शन हो जाए तो जीवन के बहुत सारा दुख कष्ट आराम से निवारण भऽ जेतै। तो अहूँ जल्द से जल्द एहि जगह पर आउ और अपन मन तन धन सबके शांति प्राप्त करू। तब मिलै छी एगो नेक्स्ट ब्लॉग में और एक नेक्स्ट चीज के एक्सप्लोर करैत। और वीडियो अहाँ के नीक लगे तो बार बार किया कहू, लाइक सब्सक्राइब फॉलो कऽ लिअ। नहीं नीक लगे तो हम की कऽ सकै छी, अहाँ के मोने खराब है।